एखन मलेमास चलि रहल अछि तऽ मलेमासमे की करबाक चाही, नहि करबाक चाही आओर कतेक दिन रहत से वीडियो तऽ हम बना कऽ अपलोड कऽ देने छी, लेकिन ओहिपर बहुत रास फेर कमेंट आयल हन, जेनाकि जे मलेमासके बाद कोनो व्रत उठा सकै छी कि नहि, उद्यापन कऽ सकै छी कि नहि, एहिबेर दुर्गा पूजामे पहिल बेर खोँइछ भरि सकै छी कि नहि, एहिबेर छठिमे पानिमे ठाढ़ भऽ सकै छी कि नहि, या एहिबेर छठि सौंपि सकै छी नहि, पानिमे ठाढ़ होइ छी तऽ अंतिम बेर एहिबेर सौंपि सकै छी नहि। एहि तरहके बहुत रास अहाँ सबके कमेंट आयल छलै हँ, तऽ एहि वीडियोमे हम ओकर जवाब दऽ रहल छी। तऽ देखियौ, मलेमासके कोनो हे दृष्टिसँ नहि देखनाइ छै, बस एकटा शुभ कार्य एहि दुआरे नहि होइ छै जे ओकर जोग नहि मिलै छै, ताहि दुआरे मलेमाससँ पहिले बहुत रास शुभ काज भेल हन आ मलेमासके बाद सेहो बहुत रास उपनयनके दिन अछि, विवाहके दिन अछि। तऽ अहाँ सब मलेमासके बाद सब काज कऽ सकै छी। ई सब कोनो नहि मायने राखै छै जे एहि बेर मलेमास भेलै तऽ ई काज नहि करब, ओ काज नहि करब। हर एक कमेंटके एकेटा जवाब अछि जे हँ, हर एक काज अहाँ सब कऽ सकै छी। ई सनातनसँ होइत एलैए, एहिमे कोनो सोचै विचारैके काज नहि छै। आओर एखन मलेमास चलि रहल अछि आओर एहिमे दान पुण्यके विशेष महत्व अछि, ओ वीडियो जाकऽ अहाँ सब देख सकै छी। आओर ई मलेमास 15 जून तक रहत। तऽ चलू, हमरा लगैए जे आब सबके डाउट क्लियर भऽ गेल हैत। ई सब कोनो मायने नहि राखै छै जे हम कोनो काज करब मलेमासके बाद, हम मलेमासके बीचमे कोनो नया नव निर्माण, नव काज, विवाह दान, मुड़न, उपनयन, ई सबके तऽ जोगे नहि मिलै छै, लेकिन एनाहु कोनो लोक नव निर्माण अगर करऽ चाहै छथिन तऽ लोक मलेमास भरिमे नहि करै छथिन। पूजा पाठके बहुत महत्व छै, दुगुना फल, कई गुना फल भेटै छै, तऽ दानके कई गुना फल भेटै छै, तऽ एहि सब तरहके महात्म्य छै। तऽ चलू, एखन हम अहाँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।